जय मिथिला अहाँ सब गोटे के। आइ हम अपना हाथसँ चाय बनेलहुँ हँ आर सब्जी अपना हाथसँ कटलहुँ हँ, अहाँ सब देख सकै छियै। आर चाय बनि रहल छै। हँ, बस दूध नहि डललियै कियाकि लाल चाय पीबै, लाल चाय कनि गला बैस गेल छलैए नहि कि माँ? हँ, तऽ वएह छै मिला जुला कऽ। तऽ अपनो हाथमे कला होबाक चाही। आ यो कलाके परिणाम ई छै जे भिंडीके भुजिया हम काटि लेलहुँ हँ आ ई चाय उबलि रहल छै। हँ, भाजी भाजी, हँ, मतलब वएह भाजी भुजिया जे अहाँ सब बुझि सकी। मैथिल बाग, मैथिल लोग बाग बुझि जेतै कि एकरा भाजी कहल जाइ छै कि भुजिया कहल जाइ छै, जे किछु। तऽ अब जाहि उमरमे हमसब छी, उमर प्राबमे, युवा वर्गमे, हमरा सबके मतलब आब सीख लेबाक चाही। तऽ प्रयासरत छी, बाँकी देखै छियै आगाँ की की सिखबै। साथी सब हम उम्र छथि, ओ की की बना लै छथिन सब्जी, साग सब्जीमे आओर खाना पीनामे, प्लीज ओ कमेंट जरूर करी ताकि हमरो कनि काल लाए मोटिव।